आबू ना हमर देखी देखी की भेलै हाँ दूधो न पियै छै बाप रे बाप ई बार्निश जे छियै धैले कहली कि बार्निश देबै अले आगे आगे लिलिया आगे बौआ के सुता दे आया कोनो काज नहि कऽ पबै छियै की करियै नहि करियै से नहि जा हाँ बाबू की करै छी आलुआ छिलै छियै आ बौआ केना ते कनै बौआ खुशी से कनै छै की भेलै आँय? दूधे नहि होइ छै तऽ कथी पिए ला दियै हम आँय? देलै। छौरी लाय लाय कयने है लाय लाय कयने है आ ई की केहन करियै दूध? हाँ उहिन के लाश बढ़ावा ला की होइ छै अथी उठि लेलियै नहि कहै हट ओकरा चुप करू ना दूध धरा आ अखनी छै देखू नहि दूध फाटल छै ताहि दुआरे छौड़ी के नहि दै छै आ छौड़ी ला ला के नहि छी भात मांगे छै हां भात के टोकना धो लिए से गरमे देखी रहलियै हाथ से धो लेले है भात खेतै बच्चा इतना गो मांगे छै दलिद्रा हाथ धैने छी एकरा हां हाँ जे भात खाबी फूफू के हन तेहने होतै हां फूफू कहाँ फूफू भात आर नहीं खाई नहि खाइ छै फलारिये में रहै छै चूड़ा दही हां देखी ले देखी तऽ दूधो नहि पीबै बाप रे बाप दूधे नहि होइ छै बाबू तऽ हम की करियै हाँ अब एना कहै छै अंगने अंगने घूमऽ ला अंगने अंगने हम लऽ के जेबै तऽ ओ लऽ के हे जाइत आदत से अहाँ अंगने अंगने घूम कऽ लगे है कोई अहाँके दूध पर नजर गड़ा देलक नजर गड़ा देलक। बुझलियै ने भात आ बैगन के तरकारी पर दूध उतरतै हमरा हाँ। हाँ आ अंगने- खुदी के रोटी पर हमरा दूध जकरा उतरतै सामने में ओकरा सामने में दूध पियावे ला बैठ गेली कोनो होते नहि अहिना सारा दुआ के फोन कर छी तऽ दिल्ली से लेक्चर दैत रहैया हमरा दिल्ली आँय? से लेक्चर दै। ई नहि खाइत होबी ऊ नहि खाइत होबी ई नहि करैत होबी ऊ नहि करैत होबी की नहि करै छियै तऽ मसूरी के दाल जाय घर में तऽ केना ने एक गिलास के पिया छियै आ ई छौरी के की जाने गेलियै भात मांगे छी अखने जे भात देबू तऽ पेट पेट न निकलि जेतौ ढिंडी ढिंडी कहतौ घर में सब आँय गाँव मोहल्ला में सब ढिंडी ढिंडी हाँ, कहतौ भात खिला के अपने ना फुला सुन ले तऽ कथी फूल छी तऽ कोनो बैल जकाँ नहि खटै छी महींस जकाँ खटबे करै छी बौआ छै सुन ना बार्निश घोर दै छियो बेटी के बार्निश घोर दै छियो पीली है आ हाँ। सुत रहिया की हाँ। हाँ? आ तेकरा बाद हम की दूध रोटी बच्चा के हम दूध रोटी देबै बेटी हमर खतै बड़का टा के भऽ जेतै की हाँ एनते का भूला जाओ तब चुप रह बाब हाँ हमरा पास टाइम छै ना हाँ, तो बच्चा अहाँ के तो के भूलेते आ हाँ दूरा पर से हल्ला करैत रहै छथिन खाय ला बाबू से बाबू ने हमर की हाँ कथी ले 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 चंदा मामा रे अरे बउआ के बउआ ला कथी लेके बिस्कुट बउआ के पापा आते दिल्ली से हाँ। दिल्ली से आते तो बउआ ला बिस्कुट आनते हाँ। कहलकै कि बउआ ला राखी ला फराक किनने छियै हाँ। हम कहलियै तो बड़ा के बच्चा फराक पहिरतै देख, खुशी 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 के ते देखी ता फोन पर पापा से बतियेली ना बेटी गे पापा से बतियेली ना तब हट्टो घड़ी रहे साँझ से बतिया था की कहे दूधे नहीं हो दूधे नहीं हो देखिए बाबू छिनार जकाँ नहि बतिया से कहै छियै कथी आँय? छिनार जकाँ? फोन पर बतिया छी तऽ हमर दूध उतर जेतै आँय? नहि कहै छी फोन पर बतियातै तऽ दूध उतर जेतै कहीं होते बौआ छोड़ा छी। बाहर से दूध पर नजर गाड़ा दिलो फातू हम नहि बाजऽ से कहि दै छियै चल जा दूरा पर बौआ छी ए की दूध रोटी खाबी चल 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 दासी हम खाना बनाता हमें हल्ला कर खाना नहीं बनतै बाबू चूड़ा नून कहतन तऽ दऽ अबै छी दूरा पर ए, किया कि चूड़ा। छौरी के बोरा पर रखै छी अहुराय लगै छै आँय भात के डेकची धऽ के ठाढ़ भऽ गेल छलैया कहीं हमर बेटी धनी जरि जायत तऽ हम की करब हाँ, अखन हम बच्चा कोन खेल रहल है अखन बच्चा खेलै है ओकरा भुला के काम कोन कर धन सम्पत हम कहै छी बेच के बेटी के बियाह करब आँय घर वाला के फैक्ट्री में कमाइए जे पेट हम कौना कौना भरै छी बाबू हमर ए बेटी के बाबा के मारी है बुझले हाँ। बाबा के ढेकावे से पैसा निकल सिखा दियो अखनिया से अखनिया से सिखा दियो तो हमरा मारे लगै की हो की हम जाइ छी खुशी खुशी बाप रे बाप बेटी हमर कते खुश है जे मंगनी में हमरा बेटी के बियाह भऽ जेतै कोनो देखा में नीक नहि छै देखिया मुतिये देलकै गे छौरी तोरा बैग बान्हल छौ तोरा गे हाँ जत्ता तत्ता छुल छुल अखन तक रात में जे बिछौना पर मुतलैया से नहीं सुखल छी चल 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 हम हू वाला बुझाइ छी रे दैबा चल चल।